नीक से लटका लगा दियो। ओए कहलियै नीक से लटका लगा दियो जे नहि टूटे मजबूत। आहा देखे नहीं छियै अथी सब चढ़ि जेतै ने सब कदीमा सब लटका पर तऽ फड़तै तऽ बेचो लेब कनि मनि। ये सुनू ने। आय हम तऽ कहै छलियै ई बाँस गाड़ि देती तऽ मजबूत भऽ जेतै, अहाँ अच्छे धऽ देली। आय कहली या बाँस गाड़ि दीदी तऽ नीक रहितै। हाँ कथी अहाँ कथी बुझलियै? नहीं फड़ले है अभी। ओ नहीं कहै छी, कहलियै बाँस गाड़ि देती तऽ नीक रहितै। ओ तऽ एना कहू ने। कथी? बाँस गाड़ि देती तऽ नीक रहतै। हम कोनो बाहर छी सुनी नहीं छी से। हाँ अहाँ कोनो बहिर छी, बहिर तऽ हम सब छियै जे हम सब नहीं सुनै छियै। नहीं है कथी के सब करै छी? ए कथी करै छी? ये कथी कहै से नहीं सुनै छी भैया। आय भैया बजाबैया पछाड़ी में, भैया कथी कहैया? आय ए ये महर, ये महर आय। कथी? भैया आयल हा। हाँ ए या एम्हर हल्ला कर छौ हम। आय भेलो ना चल ना गाम पर। कहिया आयला? हम कहै छी कथी सुने ही कथी, ए गाम पर चल ना। आय ए गाम पर चल ना, गाम पर। भैया कहिया गांव पर चलो? गाम पर? हाँ। तो तू कहा ना हमरा गाम पर चले के है? तो सेहा तो हम कहै छियौ। कहिया सेहे तो कहै छी जे चल। हाँ हमहूँ तो सेहे कहै छियौ, कहे के चाही ना। अरे चल ना। हाँ हे भगवान कथी एकरा कान में भऽ गेलै कत। चल कहियो। आय चल कहियो। हाँ, चलै छी, चलै छी, चल ने कनिका काम है तऽ चलै छी। हमरा भूख लागल ताहि दुआरे कहै चल दुनू भाई खा लेब। भूत कतऽ? भूख भूख। कतऽ भूत है? अरे भूत नहीं भूख है। कतऽ भूत है? ए चलू तऽ भूत है, भूत है, मारबै भूत के। ए सुनू। आय कहिया हमरा भूख लागल चल घरे खाइला। ए तेरी के तो तोरा कहे के चाही ना कि भूख लागल है तो भूत लागल है, भूत लागल है कहै छह, हम कोनो नहीं सुनै छी से। आ केना कहियो कान में तोरा हरन लगा दियौ। आय हे भगवान। जाउथ ना दीदी घर ही छै, कथी खाइ ला देबो तऽ दे देतै ना। आबै छी हम सब कनी देर। ठीक है हम जाइ छियौ अभी है। आय हम जाइ छियौ खाइ ले, तू अभी है। नहीं नहीं अब अभी। बाप जरना हो गया के छी हम काले भूख लागल हौ। हाँ। बाप ओए ओमरे ओमरे। मरिया। हाँ ओमरे। तो तो से गाल से काका जाना लोग बड़ जाना सब है। ए देखो चले चला सखवा के चला छे। हाँ, भूत है भूत। भूत काका है काका, भूत नहीं है काका। ए काका है। छाड़ा है। हे भगवान काका है काका। ए छाड़ा ओमरे भागा। जरना लखे आयल छी कहै छी कतऽ राख दियौ? जा। जा। रख जाओ। जा। हाँ हाँ हाँ। हाँ वही रख दे काका। ए तेरी के कहीं नहीं है झूठे के हल्ला कर रही है। एखन हम जाइ छियै, एखन नहीं अभी। सुनाइत नहीं रही हवा। हम इतना जोर से बोल छी त अहाँके सुनाइ, आ भैया से बोलते त सुनाइत नहीं रही। सुनाइ है के? त कथी ला नहीं एते देर से बजै छलियै? बजै नहीं छी दुनू कोई। त हमर बात अहाँके कान तक ले जाय, ओकर बात सब नहीं आबिया। ओ बजबे न करी त केना सुनिए? ठीक है चलू घरे, हम अबै छी। आय घरे चलै छी, लटका लगा लै छी कनी बकरी ला हम घास काटि लै छी, चलै छी घरे। होतै होतै चलू। चल ठीक है, यहाँ जाओ, हम घास काट के आबै छी, यहाँ में रह के हम पगला। ए हे चलू। ये आबै है। चलू हम आबै छी। आय बकरी लागी घास काट लै छी। हमरा नहीं होय है चढ़े गाछी पर। चलू रे यहाँ गाछी पर चढ़म। हम गाछी पर चढ़बै, ई कनी नीचा में डंडेली करतै। हमरा नहीं होय है। चलू। आय चलू चलू। घासो नहीं करऽ दै है घर में। बौआ हमर बहिन के बियाह में नहीं जेबी? आय हमर बहिन के बियाह में नहीं जेबी? कथी? कहै छियो हमर बहिन के बियाह होइ छै, नहि जेबी हमर बहिन के बियाह में? फांसी केकरा? फांसी नहीं। भले देलकै ये फांसी। हाँ हम देखलिए कि बिहा बिहा। आय बिहा। बिहार नहीं आई होती फांसी। बात भेलै सब करली कर आइए होती फांसी, बिहार नहीं। बिहान नहीं कहै छियो। हाँ आइ होतै। हमर बहिन के ने बिहा छै, बिहा माने बुझै छी? बिहार ना, बिहार नहीं होती भौजी, हम कान से सुनली आई होतै। बिहा शादी शादी। हाँ शहर के आइए होतै। हे भगवान। आइए होते शहर के फांसी, बिहार नहीं होतै। भले होतै। ये तो पागल बनेते हमरा। हाँ भले होतै। हमर बहिन के ब्याह छै, शादी, बुझली? हाँ वही शहर के आइए होते फांसी, आइए होतै। होतै तऽ गलती करै छी तऽ होतै। कोन गलती करने छै जे फांसी हेतै? हाँ फांसी होतै। हाय भगवान, कोन कहबै एकरा? किन्ने की एक कनिया एकर जरा रहे सकै छै, केने के बुझै छै? हम तऽ पागल हेबै एकर लगा रहबो तऽ। कथी बात के मोर मालिक कथी भर भने छियै? कथी बैठो। कथी बात करै छी मोर मालिक एकरा से? कथी बात कहो? कहै छै हमर बहिन के बियाह से नहीं जेबियै, कथी कथी सुनै छो? वो अहाँ के भाषा बुझत? कहाँ के भाषा बुझत तऽ? तऽ हमरो नहीं बुझे। अरे अथी खेत जेबे कोदारि कतऽ हौ? कोदारि? आय खेत जेबै कोदारि कतऽ रखने छी? आय कोदारि। आंख बैठे हम निकलिए मार। ए हे भगवान। ए क्रिया खाइ छियै भगवान घर बनान में, हम निकलिए मार, ओकरा फांसी होतै। आइए होतै सार के फांसी। अरे फांसी नहीं कहै छियौ, कोदारि कोदारि। तोहर क्रिया कहै छियौ, हम नहीं कैलिए मार। तऽ हम कहाँ कहै छियौ तू के लगे मारि? हाँ नहीं कैलिए, आंख बैठे हम नहीं कैलिए। हमरा ओकरा से जीतबै मार में। हम कहै छियै कथी सुनै है कथी? ए कोदारि कोदारि। मार के के हमरे गेल उ सब, हम नहीं चलिए ओइ मार में। देखली कथी कथी बुझै छै ये। केना कहम एकरा के, केना के ई बुझतै? कोदार कहै छै कोदार। वो हमरे भगलै या मार के के। मार के के नहीं, कोदार कहै छै कोदार। हाँ देखली। सार के होतै आई। हम कहै छियौ कोदारि देला कोदारि। आंख बैठे कहै छियौ हम मार नहीं कैलिए, विश्वास कर ना भैया। ती कोदारि छोड़, कुट्टी काटे वाला कतऽ है? कुट्टी काटे वाला कतऽ है? हमरा नहीं है आई छुट्टी। ये भगवान कथी बजे कथी हम कहै छी? हमरा नहीं है छुट्टी आई। बहिरा के साथ साथ बुझा हमहूँ बहिर भैया बजैत बजैत। एक नंबर के बहिरा ई बा, कथी कहै छै कथी बुझै कुट्टी छै? काटे वाला कहै छै कुट। ए तेरी के नहीं है छुट्टी, हमरा अपने काम है त तोरा काम में जाइयो, फौजी के ले जा, हम नहीं जाबो, छुट्टी ना है हमरा। रे छुट्टी नहीं कहै छियौ, कुट्टी काटे वाला। तोरा कई बेरी कहियो कि हम नहीं जाबो, छुट्टी नहीं है तो बात नहीं बुझे जा। कनिया के बोला के आने पड़तो हम कहै कतऽ छियै। है ओकर ईयरफोन? वएह है। हाँ हम बोला के आने ला जाइ छै तऽ। नहीं हम छुट्टी नहीं है हमरा, बात नहीं बुझे छै। छोड़ कुट्टी काटे वाला छोड़, लाठी ला घास झाड़बे, घास झाड़बे लाठी लाठी। पाठी तू तेरी ए, पाठी। पाठी चरे गेले बकरी जोरे, घरे नहीं पाठी। रे लाठी ला लाठी। हाँ पाठी ने गेले चौरी में। रे भाई केहन बहिरे के बेर भगलै। कथी भेलै कथी? या ये कर पाठी। एकर ईयरफोन तू ही छ, तू ही समझावा एकरा। कथी चाहिए? कहै छै कुछ सुनै कुछ। ये कथी कहिए भैया? पाठी ना है चौरी में गेले ये पाठी। पाठी पाठी। हम मांगे से कोदारि तो कहे हम निकलिए मार। कहले कुची काटे वाला कतऽ होता, हमरा छुट्टिए नहीं है। कहै छै लाठी ला घास झाड़, तू कहे पाठी गेलै खेत। ये कोदारि कतऽ राखले छियै? आय कोदारि घरे में यही है। उहे मांगैया भैया। तो तोरा कहे के ना चाहिए। तऽ कहन छौ कोदारि देले कोदारि। आय आ फिर ये कहै- कोदारि हे भगवान। कई बेरी कहै छियौ। वएह तऽ हम कहै तखन से कोदारि ला। तोरा कहै छियौ हम नहीं कैलिए मार, नहीं कैलिए मार तऽ कहाँ कहै छौ तू लगा मार? हम फसरी लागि जाऊ। ये कहैया कोदारि तऽ मारि करैया। यह है कोदारि। ए कोदारि तऽ तू तऽ कहै छौ तखन से ला कोदारि। आ कुट्टी काटे वाला कतऽ हौ? कुट्टी काटे वाला। हमरा पागल कर देबे कहै छियौ हमरा नहीं छुट्टी, बात करे ना बुझै छी अहाँ सब। नहीं है छुट्टी, नहीं हम नहीं जेबै, छुट्टी नहीं है। हम एते बड़ी बहिर भऽ गेलै, हमरा तऽ समझ में नहीं अबै। कुट्टी ना कहियो, कुट्टी काटे वाला काहे गरासा चौकी तर में है। उहे मांगैया। या चौकी तर में रखने छियै। चौकी तर में तो तखन से कथी कहै छौ तोरा हम? वहाँ छै अथी, सुनू, खेत में अथी कऽ देलियै, खाली पानि पटाबऽ के ह। आय? खेत में पानि बना देलियै हम, पानि पटाबऽ पड़त। बेच दियौ, बेच दियौ। ये कहै छी पानि पटा देबऽ लागि तऽ बेच दियौ। बेच दियौ ओकरा, बेच दियौ। किस्मते फूटली तक बाते ने कतौ बुझैत रही। ए ठीक है, हम नहीं। अहाँ जे है से कुट्टी काटि दियौ, बुझलियै? हाँ। आ हम जे है से मतलब घास झाड़ि लै छी। भैंसी भुकलै। ला ला, लाठी ला, लाठी ला ना, घास झाड़बै। वाह है। तऽ ला ना। केहन एके बेरी बहिर भऽ गेलियै एहन दुनियामे हर जगह घुमलियै, एहन बहिर कतौ नहि एखन तक देखने छलियै। बाप रे बाप, बजैत बजैत हमरा माथा दुखाए लगल हौ। बाप।